कथी कथी बेचै छियै ये? ये सब्जी सब बेचै छै। साग, बाप रे, साग देखै छै? साग के डाँटो देखू ने, केहन लचगर छै, ललचगर। बाप रे, ई ठकै वाला भाँज कहै छी। देखी तऽ कते ओना लत एना लत सुनू, हुबै एना छै। सुनू, उ ठकै वाला भाँज छै। एना के तोड़ू तऽ केहन कट की? टूटै छै। ए, देखू, चिकबै छी हमरा ए, देखू तू? तऽ टूटलै कि नहि। ई लेबै से कहू, नहि लेबै से कहू। हयै, ई कथी कथी छियै यै ई? ये ओ अल्हू छै। आलू छियै तऽ आलूआ छियौ। ये अल्हू छै हमरा ले। हाँ। ई एक पौआ वाला अल्हू नहि भेटत, आधा आधा किलो वाला अल्हू भेटत। आलू के मुँहो कान यै या? मुँह कान छै, जे कान छै। लेबै अहाँ? आ ई कथी छियै यै? ई ये ई टमाटर छियै। ई देखै नहि छियै केहन ललचगर छै, लाल लाल भभकै छै। छै या टमाटर छियै। हे देखू तऽ केहन छै सुरेतगर। लेबै से? गर छै। हे, हमर सामान बड़ सेटा नीक छै, साला सेंट मारल सामान रहै छै। राखि लेने छै, अपना नीक लिपस्टिक लगा लेने छै, ताहिमे हे, कहै छै जे जेहने लिपस्टिक लगेने छै ने, ओहने टमाटर लाल छै से। से देखू। तऽ हमहूँ देखै छियै, सड़ल छै। सड़ल नहि छै। हँ। लेबै से कहू, नहि लेबै तऽ हमर सामान के दुसू नहि, चलि जाउ हमरा दोकान पर से, से कहि दै छी। एना कहूँ गहिकी के बजतै है? भगवान कहै छियौ छै। एखन हम। उल्टा ले कहै छै सड़ल छै। ई। ताहि दुआरे कहै छी चलि जाउ हमरा दोकान पर। आ आओर ई के की कथी लेतै? छियै ये? ई सजमनि छै। लेबै? देखू केहन नीक छै से देखू। कहाँ लगभग क्या हेतै। किलो हेतौ? क्या किलो हेतै? तऽ 4 किलो तैयो हेतै, 4-5 किलो हेतै। लम्बा तऽ बड़ी डबल छौ। तऽ लम्बा नहि रहै छै तऽ छोट रहै छै। ई आइ काल्हि ठंडी पकड़तै। कै टका मे दै छी? 100 रुपैआमे देब। उम्म, नहि लेबै तऽ राखि दियौ, ओहिसँ कम नहि करब। अपनो दाम जेना यही पे थेप देने छी। ए, आबै जाइ जो, आबै जाइ जाइए हमरा हाँ, सब्जी ले आबियौ। जाइयो। सड़लहा सब्जी लियौ। हे, नहि लेबै तऽ चल जाउ हमरा दोकान पर से, से कहि दै छियै हमे। निकलो हमरा दोकान पर से केहन जल्दी। लगै छै? और लेबो नहि करबै और गाय कार्टून देबै। तू आबऽ कथी लए देतौ से? हमर दोकान के भारी नहि करू, निकलू हमरा दोकान पर से नहि लेबै तऽ। हे, गैंची के ओना नहि कर, एखन भगवान बनि के आयल छियौ या। भगवान बनल छै तऽ कहाँ कोनो सामान लै छै? तऽ लै छै, रेट पड़तौ तऽ ने। हे, एते झाव झाव नहि करू, चलि जाउ हमरा दोकान पर से नहि लेबै तऽ। अपनो दाम जेना हे, देखी हे, देखी, धनिया देखी। पत्ता लेबै? धनिया। हाँ, ये 15 टका पड़त मुट्ठी के। बाबू कहै छौ या। हे, भाव कहै छै कुछो छै, लाबू लाबू, नहि लेबै अहाँ, बुझा गेलै। सागो तरकारी, सागो तागो में तरकारियो तरकारियो में देते ती गन हेतै, तेहन धनिया छै जे। गमकैत रहै छै कि गेन्हाइत रहै छै? नहि लेबै जाउ, नहि बेचबे नहि करबै अहाँके, हम नहि जायब, जाउ। आ ई कथी छियै? ई यै? हाँ। भाई, बैगन छै ई। बैगन छै, बड़ी सुरेल गई। एना सुनू, अहाँ बैगन नहि लिअ, बुझलियै? क्या? बैगन हम कीन के आनने छी कि अहाँ दोसरे ठाम लए लेब, जाउ। तऽ राखना छियै कथी ले? ई राखने छै ओहिना, अपना संगमे किनलो छै तऽ राखबै नहि अपनामे? तऽ झाँपि के एना के राखू। झाँपि कऽ नहि राखै छै। लेबै तऽ दए देब, 60 रुपआ किलो देब। लेबै बैगन? हट। नहि लेबै तऽ जाउ। सब चीज में आगे लगा देने छी। हमर सामान मे आगि लगल छै, हमरो देह मे आगिए लगल छै, चलि जाउ। आ साग केना दै छियै? साग बहुत ललितगर छै। केहन देखै छियै, केहन हरियर हरियर पात छै, एकोटा पाता पकल छै? हाँ हाँ से देखू तऽ एहन साग खेबै तऽ नाम लेबै, दौड़ दौड़ जेबै, कहबै फेर चाही। हाँ, ई लस लस करैत रहै छै या। लस लस नहि करतै हमर साग। हाँ। पानि दए कऽ नहि छौंकब, सुखले के छौंकब। चुकले के चौंकै छै से कोनो हमर कनिया एक गैला पानि दए देलक। तब केहन खेबै तब तऽ हमर मुलका सब्जी गोड़ा छै। चुमतै या। मूँगा गोड़ा छै तऽ कनिए के खायब तऽ कनिए दिन देबै ने, वएहमे टेस्टी। ई बड़ी खराब डिजाइन के आदमी छियै। 40 ये टका किलो छै साग, लेबै? 40 टका? हँ, 40 टका किलो। अये। कथी कहै छै? 20 टका दिअ ने ये। नहि, हम देब 20 टका। तऽ 40 टका किलो छै, लेबै तऽ लिअ, नहि लेबै तऽ जाउ। 20 टका, 30 टका आया, 5 टका या 10 टका, कते भेलो? 35 टका। हम नहि बेचै छै, बुझलियै? एकर 100 रुपया लागत, एकर 40 रुपया किलो लागत, ई 60 रुपया किलो भेल। लेबै अहाँ तऽ लिअ, नहि लेबै तऽ जाउ। बेसी माथा नहि दिमागके गरम करू। ए माइंड नहि छौ, बेचै के नहि छौ तोरा? बेचै के छै तऽ दाम कहै छै तऽ नहि लै, नहि सकै छै लै तऽ नहि ले ने, जा ने दोसर दोकान में जा, और महग कहतौ तऽ ले, भाव भरने निकाल। हम सस्ता माल बेचै छै तऽ नहि लै छै। आबै जा, आबै जा, 40 रुपए किलो साग, एहन हरियर हरियर पात, लै जा, लै जा। हाँ, ले जा। सुरतगर पात। दिन के दिया मुनसा के खाता। गेलियै कि नहि गेलियै बाजार? खसुआ नहि ले जा हमरा दोकान पर से। नहि जेबो, जो। नहि जेबै देखबै। हम चलिए जेबै। ले के जेबै। ले के जेबै? हाँ। पैसा निकालल हैया ने? पैसा निकालल है, ओते महगा दै छै यहाँ। हाँ, हमर सामान महगे छै, अहाँके लै के यऽ कि नहि लै के यऽ से कहू तऽ। लेकिन नहि छै तऽ ओहिना बैठलियो एहन प्रेम से या। हे लाबू, दए दै छी आधा किलो, लाबू। तऽ लाबू, लाबू, दै छी, लाबू। आधे किलो मे हेतै या। लाबू, दै छी, जाउ। लाओ। बड़ माथा के दिमाग के। ला, एकटा बोरो दए दियौ तऽ ई। बोरे मे लए लेबै छै, बोरे झोरा छै, हमर सामान तरकारी आनै वाला छै। ए, अहाँ दोसर लए लाबियै। नहि ये, ई नहि देबियै। एकरो दए देबो 4 आना। ए, हाथे मे लए ले, चलि जाउ, कनिये से भए जायत। लिअ, लाबू, दै छी, लिअ। प्लास्टिक नहि छै तऽ झोरे मे लए लिअ, जाउ। सजमैनो दिअ। सजमैनो देब? हाँ। ए, लिअ। अगो बा, अगो टकै छै गो, मुस खेला हमरा दै छै गो। पिछना रहियै ने कम दर दए नहि नहि। लेबै। नहि नहि, मसर रानि के खा गेल छी कतै कतै गो। नहि खेना चाहिए, बुझलियै? सामान आनबै छै ने गाड़ी पर, हाँ। उएह मे रगड़ा लगल छै, नहि बुझै छै? हट, कतै के खा गेल छै या। दियौ यहाँ। हाँ, उएह दिअ ने। ये 100 रुपया। ओहोमे छै गो गो दाग लगल। नहि, नहि लेबै तऽ नहि। नहि नहि नहि, दियौ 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 दियौ, आ तऽ लिअ पड़तै, बिना कोइ लिअ, छबो नहि पैसा केलै दियौ। और भावो मुलको छौ। ले, 120 टका निकालो। 120 टका? हाँ। कहै छै जे मुँह केहन लगै छै। 120 टका लाबऽ ने। चौक पर बेचै छी, बट्टी लए लेबौ। बट्टी बुझली ने? काटे करै छै, 40 रुपया बट्टी आब काटे लगलै। लाबऽ पैसा। तू नहि बुझै छी, हम नेता लोग छियै, पैसा ले गपे सपे मे राखि दै छियै, हम नहि ले देबो पैसा तैसा। ए, दोसर दिन अबऽ ने तऽ बड़ भीड़ छै, ने आबऽ तऽ हमर पैसा ले लाबऽ। भीड़ कथी करबी? पैसा लाबऽ। हाँ हाँ। जल्दी पैसा निकालो तऽ पहिने। हे देख। पैसा निकालो जल्दी। ए, पैसा नहि छलै एखन, रह नहि, आबै छियौ घर से तऽ दै छियौ। नहि, हमर सामान राखि दे, घर से पैसा लए के अबऽ ने ता देबो, जा, लाबऽ ने सामान लाबऽ। कते पैसा छौ? कते पैसा लेबी? 120 टका भेलौ, लाबऽ पैसा, लाबऽ। तोरो दाम तऽ तोरो जाय पड़तौ। हमरो दाम नहि छै, सामान के दाम छै। नहि, ओहिमे सामान के दाम मे तोहू अपनो दाम मिलेने छी। ए, ओते भाषण नहि करब, अखन सब दोकानदार के बोलेबा तऽ चटनी कए देतौ। उनटले और लड़की के देखै छै दोकान। चिन्है नहि छै दोकानदार हम के छियै से। नहि चिन्है छै, चिन्है छै, नेता पानी करै छै तऽ अपना लग करै छै, दोकानदार लग पेट नहि खिबै लाबै छै, बुझल ने? यो कोनो बात बोलैया? पैसा देबो। तऽ पैसा नहि देबै तऽ कथी देबै? हमर अरे सब सुनू ने, हे बात में काल्हि दए देब ने। लिए लिए जाओ, काल्हि एक बार के दो बार ले आब। दोबर की तेबर देब। हाँ, लिए जाओ। बुझलियै ने? हाँ, हेतै, जाओ जाओ। आ नहि जेबै तऽ अहूँ चलू ने। नहि, हमर सब्जी के बेचतै, जाओ। तऽ काल्हि हो बेचब। ए, अखन दोकान खोलै छै, जाओ जाओ। अरे तोरी भला में लिअ, बेचू अहाँ, काल्हि आबि कऽ दए देब की? हाँ, लिए जाओ। नहि तऽ घरे पठा देब बाजार। हेतै हेतै, ले जाओ। लिअ, जाइ छी की? जाओ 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 जाओ, बाय बाय नेताजी, जाओ। जाओ, ठीक छै। जाओ। ए, नेता सब एहने पैसा- सम्मान करे वाला आदमी होना चाहिए ना। जाओ जाओ। ए, काल्हि री घर वाला। पैसा लेने आयब की? हम हाँ, तऽ गरीब काल्हि दुखी की ने- आदमी छै, की करबै, आ कमा के खाइ छी। नहीं नहीं, तकरी पैसा देब कहै छी ने हम। हेतै नेताजी, जाओ। जी। ले जाओ जाओ। सब खत्म। तहूँ एना कही ने, बाह बाह।